कनि देखियौ हमरा। अरे वाह, बड़ा मोछ पर ताव दै छौ। की? जेना ककरो घर में अगर कुछ होए ना, कनि मुड़िए गायत के चले। मुड़ी गायत के चले की यार? मुड़ी गायत के किया चल? जेना कुछो देखल बेटा कहा किया घर पर? घर पर। हां। हां। त कत गेल? कनि जाइ छै ओकरे से मिले ला। जाओ मिलू गो। हां। टोक देली कैला? की मतलब? हां, त बेटा से मिलती जा के हां, त हमरा सब के टोक देली। तोरा के जतरा खराब बोलिए में करै छी। हमरा कुछ बू आबि रहल है, मतलब कुछ धोखाबाजी। नहीं नहीं, तू कह मोछ कथी पर हाथ धोखाबाजी? एकर मतलब देखा। की भेलै मोछ पर हाथ से बोलो त मोछ पर हाथ नहीं कोनो दिए। बात, कोनो बात छुपल नहीं रहे है। हां। कथी छुपल नहीं रहै छै? तोहर बेटा जे फन्ना के गांव, ओ गांव है बगले में, वहाँ के एगो छोरी के लऽ के भागि गेल। अच्छा। लग के भागि गेल त बियाह कऽ के रखने छियै, कहलकै रह घर में। हाँ? रह है घर में। घरे में। हां त की तो देख लेली मतलब शादी कऽ के। सुना, गांव की घर के कह? की रूल है? की रूल? कि ककरो बेटा बेटी अगर भागते तो उ घर में नहीं रह सके। किया ना रहते? हाँ, जेना गाँव घर में किया ना रहते? आ, सब मतलब रूल तू बनेला? हां। हाँ? हम बनेले जे सब गौवा मिल के बनेने हैं। गौवा गौवा मिल तो कर नहीं, कुछ नहीं कहलक, ठीक ठाक है सब, हाँ, कोई गाँव दिक्कत में नहीं। गाँव तोरे में लगा भागा भागी तोरे होइ गाँव में छै, चूल्हा काटा जा लगा चुतर में। ए, अपना घर में भेला तो झापे के कोशिश नहीं कर। झाँपे के कोशिश इएह करै कहलियै छै। देख, केहनो छियै तऽ तोर बेटा के हम दोस्त छियै, हमरा पूरा पता है जला कि नहीं। ठीक है, माने छी बात। हाँ। हां। एना करै छै आ काल्हि होके कुछ करतऽ, सब गौवा के दबाव देतऽ तऽ अरे खराब लगतऽ सब ना। गौवा के परसू बैठबै छियै हाँ। आ भोज करबै, सबके खिएबो करबै। भोज? भोज। आ गौवा ए, सुन सुन, ना, सुन। गौवा की हाँ। करतै से पहिले कहू। आ बाजा गौवा बजा के कुछ भोज नहीं गौवा करबै। की करतै। करे है अगर बुझलियै? ककरो बेटा बेटी भागे है हाँ। तो या नहीं तो माए बाप के निकाल देते गांव से, या अच्छा। नहीं तो बेटा के हटा दो, त्याग दो। काल्हिखिन सुनू, आरे। काल्हिखिन मुखिया जी कहलखिन जे जहन अहाँके बेटा लोन लऽ के तब अहाँ घर में राखने छियै, बहुत नीक काज केने छियै, भगा तऽ नहि देने छियै। अहाँ सरपंच भेलियै हाँ? जे अहाँके मुखिया जी सपोर्ट करत? किया ने मुखिया जी हमरा सपोर्ट करतै? मुखिया जी पूरा गांव के मुखिया है, अहाँ के मुखिया नहीं है। हाँ, हम कहाँ कहै छियै हमरा मुखिया छै? मुखिया जी के बनायल हाँ? कानूनो है तो से मुखिया जी बुझ नहि लियौ। बनेने छै कानून। ऐ, अहाँ बुझलियै? छलियै कानून बनबै के? बेरमे? हाँ, हम रहियै कतौ विदेश में रहियै, हम की परदेश में की रहियै? छलै गाँव में तब बियाह रहै भेल छियै। छलै हो? मियाँ बीबी राजी हाँ। तो क्या करेगा पाजी? हाँ। ए, जब वो दोनों राजी है तो पर पंचायत तऽ कुछ भी राजी है ना हाँ। तो कहाँ चलि जेतै गाँव से? अरे वाह, किया हाँ। जब हम बेटा हम रखबे। सुनू पर अहाँ जाते गाल बजबै छियै। देखा, एना रखबह, सुना। एगो चीज सुनू ने, अहाँके बचल, कक्का के बचल, जे बचल, बचल, बचल। बेटा लऽ कऽ भागल रहै बीबी है करे हमरा तऽ ई। तखन हमसब गेल रही कहै लए। अहाँ तऽ देखै लए भागि गेल गेल रही, रहियै। भागि गेल रहै। हँ, हम देखै लए गेल रही। भागल रहतै तऽ हम हाँ? अहाँके कहबे उ तऽ करती। दूटा बच्चो वाली के लऽ कऽ भागल रहै, मौगी के लऽ कऽ, तऽ छौड़ी के लऽ कऽ ए, जा, जा, भागलै हन से दूगो कहू बच्चा पहिले वाली के दूगो लऽ कऽ बच्चा वाली के। देखा, हाँ, की? उ सब हम नहि जानै छियै। जाउ जाउ करै। अगर पंचायती होता हाँ होते तो पूरा सब प्राणी के गांव से निकले पड़ता। के यहाँ गाँव हमरा के संगे निकले भऽ जाए, नहीं, अहाँके नहीं, टेंशन समाज होइए, तो बुढ़वा के नहीं है तोरा हम नहीं, तो निकलबै, अपन दिमाग में छौ। तो लगब हमरा जे कहे के जे छलै गलती फर्ज छलै कहलियै। फर्ज छलै, उचित एना देखा, व्यवस्था अगर करू। रखबह गांव में तऽ की होतै, काल्हि हमरो घर में कोई कऽ लेतै, काल्हि फन्नो के घर में कोई कऽ लेतै। आ इएह चलू दुआरे ना, एनाहिते एना बड़बड़ बड़बड़ ए, करे मतलब कथी बदले पागल ना। सब मुँह लगाबै तोरा के छी। कुछ पता नहीं देखा। चलू पहिले।